वजह से तऽ बहुत समस्या चलि आयल छै घरमे। राहत में कुछ चावल मिलल छलै, दाल तऽ ओ तक चललै एक हफ्ता तक ल, मुदा आब घरमे तऽ जेहो छलै ओ सेहो खतम भऽ गेलै। कहाँ से लेबै हम? ताहिपर से ओ अपने बाहर है, ओहो ठाम कंपनी बंद भऽ गेलै, काम धंधा नहीं होइ है। ओहि ओ समस्यामे अइ हम समस्यामे। ताहिपर से एक महीनाके बच्चा, अगर हम खाना नहीं खेबै तऽ ओकरा दूध केना होतै? समस्या बढ़ले जाइ। और ई लॉकडाउन तऽ खुलेके नाम भी नहीं लै छै। गाँव वाली दीदी से रही चावल मांगि के ओहि दिना भात बनेने रही, मुदा कई दिना कई आदमी से जाके मंगबै, केना देतै सब? एक दिन दऽ देतै कोई, 2 दिन दऽ देतै, बार बार मंगबै तऽ ओकरो सबके नहि बढ़िआँ लगतै। बच्चा सबके तऽ अखन तक मुरही तुरही सब खिया कऽ तब कनी कालके लेल चुपा देबै, लेकिन एहि बच्चाके केना चुपबै? ई तऽ दूध नहि पीते तऽ चिचियाइते रहते, और जब तक हम नहीं खबे तब तक एकरा दूध कतऽ से होते? हे भगवान, हमरा तो कुछो समझ में नहीं अभी हम की करू आ की नहीं करू। ई लॉकडाउन तऽ बहुत हालत खराब कर चुकल यऽ। ओया बाहर में ऊ पर समस्या में, घर ने हम समस्या में, अड़ोसनी पड़ोसनी से 2 दिन 4 दिन मांग कऽ तऽ ऐचा पैसा घर में भनसा बना कऽ खुएली बच्चा सबके। मुदा आब आब तो कोई अड़ोसनी पड़ोसनी देबो नहीं करती पैसा उधार। कते दिन आखिरकार? गाँव वाली के दीदी के जे चावल लेने रही ओहि दिना, ओहो नहीं देने छी अखन तक ल। ताहि पर से ई चुपे के नामे नहीं ले। एक बेर जाइ छी, फेरो कहै छी, अगर दऽ देलकै तऽ नीके रहतै। एक बेर भऽ सके दैए दे। एक बेर जा कऽ मांगै छी ओकरा से। बात सुन, तू सब ना बाहर नहीं से है, हम कनी अबै छी के गाँव वाली लग से, बुझली ना? तू सब घर में जो, घरे में रह तू सब, अबै छी हम। गाँव वाली दीदी। के हबे? हम छी जनकपुर वाली, बाहर निकलू ने। कते है? कहलियै कि अथी हमरा 1 किलो चावल दिअ ने, 2-3 दिनके लागी चाउर। तऽ कहाँ से सब दिन अहाँके चावल दू? 2-3 दिन पर चावल दू, अपने खाय ला तऽ हइए न है। एहन समस्या है भऽ गेल। आये दादी, तकर बाद हम ना जते चावल लेने छी सभी हम लौटा देब। नहीं, यही चावल न कहै छी, नहीं चावल, जाओ न ओने। बार बार अबै छी चावल मांगे लागी। नहीं हमरा ला चावल, जाओ ओने मांगू ग। सब दिन आबै छी 2 दिन पर चावल मांगे लागी। ठीक है, हम जे चावल लगेल छी ना, हम ओहो लौटा देब अहाँके। हाँ, जाओ, लौटा देब। रहत तब ने लौटा देब, आ नहि रहत तऽ कतऽसँ लौटा देब? जाओ। अबै छी चावल मांगे लागी 2 दिन पर। कहली दीदी, हमरा चावल दिए ना कनी 1 किलो जति, हम अहाँके काल्हि दऽ देब। गाम वालीके चाउर लेले छियै तऽ अहाँ देबे नहि कयले छियै, आ हमर चाउर लऽ के अहाँ फेरो नहि देबै तऽ हम कतऽसँ धियापुताके खिएबै? हम अहाँके पक्का अहाँके चावल दऽ देब। नहि छै हमरा लग चाउर, हमरा अपने धियापुता भूखल हेबै, हम कतऽसँ अहाँके चाउर दऽ देबै? तऽ हमरा जरूरी पड़तै, हम कतऽ मांगे लए जेबै? जब अगाड़ी बच्चा बढ़ू। सब छै, हमरा 1 केजी चावल दऽ दिअ, हम अहाँके दऽ देब पक्का। हमरा लग हेबे नहि है चाउर, हमरा लग अपने धियापुता खाय वाला है, हमरा लग हेबे नहि चाउर। जब अगाड़ी बढ़ू। एगो के चाउर देलियै से तऽ लेबे नहि कैली, अब चलि आबी कतऽ कहाँ से भीख मांगे लागी। अहाँ से भीख नहीं मांगे छलियै, अहाँ से पैसा मंगलहुँ। जब भगवाने हमरा गरीब बना के एतेक बड़का मजाक बना देलकै तऽ ई तऽ इंसान छै, ई तऽ मजाक बनेबे करती ना। जब उहे हमरा एतेक बड़का संकटमे डालने अइ तऽ ई सब तऽ दुख देबे करती ना। कोई भी गरीब के मजाक उड़ेनाइ खा ठीक छै। जितना हँसि लिअ, मजाक उड़ा लिअ, मुदा समय समय केकरो नहि छोड़ै छै। आइ हमरा देख के हँसै छी ना, कल अहाँ देख के ऊपर वाला हँसत अहाँ सबके। कम से कम सागो तोड़ि के लऽ जेबै, एकरो बना कऽ तऽ देबै खाय ला। बस ये बच्चा चिचिया चिचिया के कुंड सुखा चुकल है। की करू नहीं करू समझ में नहीं आवे। ते बसे ते बसे अरसनी परसनी से पैसा उधार करे गेलियै तऽ ओ सब उनटा सहयोग करे के चाही, तऽ उनटा हमर मजाक उड़बैया, हमरा देख कऽ हंसैया। आखिर केना हो कते दिन काटे पड़ती हमरा। अब तऽ सब चीज भगवाने भरोसे छै। भाभी जी, की करै छी अपने? साग तोड़ै छी। साग घास पात जगह है, ई साग कहाँ है? ई तऽ घास पात उखाड़ै छी की? की करबै, गरीब जीवन एहने होइ छै। हरा साग सब्जी किनऽ के लेल, चावल के लेल पैसा नहि छै। अड़ोसनी पड़ोसनी से पैसा उधार मांगे जाइ छी तऽ मजाक उड़बै छै, हंसै छै। ताहि पर से छोट छोट बच्चा, 1 महीना के बच्चा ई आटले भूख से चिचियाइ छै। यदि हम नहि खेबै तऽ ई बच्चा के दूध नहि होतै, इहो बच्चा मरतै भूख से। घर में 2 गो बच्चा है, उहो मरतै। 1 महीना के बच्चा के पेट नहीं भरि रहल छै, दूध नहीं पी रहल छै। सोचलिए कम से कम इहो सबके साग के कम से कम तोड़ के लऽ जेबै तऽ बना के एको साँझ तक खबै। कम से कम एते समस्या छल तऽ हमरा तऽ जानकारी देती या कहती। एते दुनिया घुमली है, कम से कम हमरा याद करती। सब जन आई मजाक हमरा उड़े लगा। सोचली शायद उ सब नहीं देलकै तऽ शायद अहूँ नहीं देब, ताहि लऽ कऽ केकरो नहीं कहलियै। सुबह से घर में कुछ नहीं बनल छै खाना। बच्चा सब बार बार कहि रहल छै माँ भात दे भात दे, मुदा कहाँ से दिए। एक बाजी अहाँ हमरा जानकारी करीती, बहुते बड़का गलती भऽ गेल। अहाँके एते जाहिके नहि चाही, कम से कम हमरा जानकारी करीती। खैर कोई बात नहीं है, अहाँके अखन तऽ हमरा लग जे है से तऽ हम सहयोग करै छी। भाभी सुनू, अहाँ ई सब छोड़ू, अहाँ जाउ, हमरा लग जे है से कनि मनि हम सहयोग करै छी। तखन लू ई राखू, जाउ सामान सब कीन कऽ। बौआके सेहो बहुत मन खराब भऽ जायत। सामान उमान कीन कऽ खाना बना कऽ खाउ, बुझलियै? हमरा लग अखन 81 अहाँ भेटली हँ, आब 81 हम कतऽसँ की करू? अहाँ हमरा एतेक बड़का एतेक बड़का सहयोग करि रहल छी, हम अहाँके कहि भी नहि कहि सकै छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। भाभी कोई बात नहीं, शर्मिंदा नहीं करू हमरा, ई बहुते छोट। हाँ तऽ हमरा लेल भगवान बन के एली। ई पैसा हमरा लेल कते अहमियत रखे छै अहाँके कुछ नहीं पता है। एहिके कोनो बात नहीं। हमर बच्चा सबके एहि पैसा से खूब चीज परिपूर्ति भऽ सकैए जे सब भूखे मरि रहल छै। हाथ जोड़ ओहिके के लागी विनती ओहिके करै लागी छी ओहिके लागी नहि और बहुत भाभी, जल्दी हम लौटा देब अहाँके। नहि बहुत अहाँके बहुत जहिया होय धन्यवाद। तहिया देब, कोई बात नहीं। समाजमे रहलासँ एक दोसरके सहयोग करबे करैके चाही, कैलाकि काल्हि हमरो पड़ि सकै समस्या, दोसरोके पड़ि सकै समस्या, लेकिन सब आदमी नहि बात बुझी, तऽ चिन्ता नहि करू। मुदा हमसब छी ने गाँवमे। जेहन अहाँ सोचै छियै, यदि ये सोच यदि हर भी इंसान में भऽ जेतै तऽ ई समाज में हमरा सन सन व्यक्ति के ई दशा नहि होइतै। एक दिन भैया रहे तऽ हमरो सबके सहयोग केने रहे जब छोट रहे, तऽ आइ अहाँके दुख पड़ल तऽ हमसब नहि करब? करब की, जरूर करब। अहाँ भाभी जरूर सामान कीन कऽ लाउ, तकर हम अबै छी तऽ आओर भेँट करब अहाँसँ। हेतै बौआ, हेतै। जाउ सामान कीनू, तऽ हमसब जाइ छी तब सामान कीनू। चलू चलू, सामान कीनू। हेतै, हम जाइ छी, जाउ। हे भगवान, तोर लाख लाख शुक्रिया छौ। बहुत समय पर ई पैसा हमरा लऽ कऽ ई बुआ साथ देलखिन हँ। मुदा कहै छै नहि, भगवानके घरमे देर होइ छै, अन्धेर नहि, अन्धेर नहि छै। हमर हमरा लेल बहुत बड़का साथ और सहयोग देरे से सही लेकिन देलखिन हँ। छोटू, आब तू नहि कान। तोरा ला ना दूध के डिब्बा लगेबो, तू पेट भर के पीबी आ छोटकियो के पेट भर के खाना खिएबी आइ। और दोसर बात, अहाँ सब ई वीडियो देख लिअ, खास कऽ कऽ लॉकडाउनमे अखन मतलब विभिन्न किसिमके अभी सामाजिक सञ्जालमे देखैत होबै, विभिन्न किसिमके सहयोग राशन बटाइ छै, मुदा कते दिन? एक हफ्ता, 2 हफ्ता। ई 3 महीनाके लॉकडाउनमे बहुत सारा समस्या छै आओर 1-2 दिनके राशनसँ कोनो भी गरीबके पेट या चूल्हा नहि जलि सकैए। तऽ ताहि दुआरे प्लीज दर्शकबिन या फिर अपने सब कोइ विशेष व्यक्ति सब, एहन सब अगर हमर वीडियो देख रहल छी, तऽ जँ अगर अहाँ सबके आसपासमे जे ई वीडियोमे जेहन समस्या छलैए, ई जेना सुतकेरी महिला आओर जेना गरीब आदमी सब, जकरा सबके समस्या हइ एहन घरमे, तऽ प्लीज अहाँ सब ओहन सब जाके सहयोग करियौ आओर सगदो प्रयास करी कि अपना सबके समाजमे एहन एहन समस्या नहि आबै आओर एक दूसराके हमेशा एकटा सहयोगके अपेक्षा करी, सहयोग करी। आओर इएह सबसँ बड़का धर्म छै, ना कि कोनो एकटा कहावत छै, कौन है, कौन छै हिन्दू, कौन छै मुसलमान, कौन ईसाई, धर्म छै आओर मानव छी हम मानवता हमर धर्म छै। हिन्दू, मुस्लिम, सिख, ईसाईके बिल्कुल कोइ धर्मके बात नहि करी आओर जँ करी तऽ सिर्फ एकटा चीजके जरूर, ओ मानवताके, आओर मानव भेलाके नाते दोसर मानवके सहयोग करी। आओर प्लीज लॉकडाउनके पालना करी, घरमे रही, परिवारके साथ सेफ रही। आओर दोसर बात दर्शकबिन, ई कॉमेडी हमसब घरसँ बाहर जाकऽ नहि शूट करि रहल छी, घरेमे, घर आङ्गन बाड़ीमे शूट करि रहल छी आओर लॉकडाउनके कोइ उल्लङ्घन नहि कऽ कऽ हमसब एकटा सिस्टमेटिक तरीकासँ सामाजिक दूरी बनाकऽ हमसब ईसब शूट करि रहल छी आओर अपने सबके समक्ष एकटा सामाजिक जे वास्तविक जे एकटा घटना छै, ओकरा सबके रूपान्तर कऽ कऽ अपने सबके बीचमे ई वीडियो लाइ एकटा सन्देशमूलक अपने सबके बीचमे छोड़िकऽ हमसब हमेशा जाइत रहै छी। एते कहैत हम विदा चाहै छी। धन्यवाद।